और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। ये बौआ, काम तऽ करिते छियै, भैंसीके कते बड़का घर है ने, खरीदते खरीदते टाइम बेसी लागि जाइ है। हम कऽ दै छियै। कोनो बात नहीं भौजी, आरामे आराम से करो। लेकिन एगो बात कहू भौजी, अभी अहाँ रेस्ट करती नहीं तऽ अहाँके लागी नीक रहती की? ये बौआ, अहाँ तऽ जानिते छियै जे कर्जामे हमसभ डूबल छियै। काम धन्धा सब नहि करबै तऽ केना जल्दी कर्जा सधतै? पोठिए टाके काम केलासँ होतै? नहि होतै। आ एगो बात बौआ, हम जे अहाँके कहने छली ई बात पोठिया तक नहि पहुँचऽके चाही। नहीं नहीं भौजी, अहाँ टेंशन नहीं ले, हमरा पर भरोसा है ने यौ, हम नहीं कहबै। अहाँके मजबूरी हम बुझै छी। भौजी एगो बात कहू, जेहने हमरामे अहाँ काम करै छी ने तेहने एगोराके आओर काम है, ओहो जे काम पकड़ि लेब ने तऽ अहाँके लागी नीक रहत की? ये बौआ, तेहन सन बात है तऽ काम लगा दू ने, हम अहूँके काम कऽ देब आ टाइम मिला कऽ ओकरो काम हम कऽ देबै। अच्छा ठीक है भौजी, ओकरासँ हमरा बतियाइ दिअ केना कते ढोआ देतै से बात, आ तब अहाँके कहब। आ चलू ने खाना खा लिअ ने कनि। ये बौआ, अभी हमरा भूख नहि है, हम नहि खायब। कुट्टी काटि कऽ सानी पानी लगा दै छियै भैंसीके, पानी उनी पिया दै छियै आ तकर बाद नहा लेबै तब हम खाना खाय लए आयब। भौजी एगो बात, आ बम बम भैयाके घर दिशा जाइ छी कि नहि जाइ छियै? नहि बौआ, हम नहि जाइ छी। पोठिया मना कऽ देने है ओकरा दूरा पर जाइ लए, आ कहूँ जेबै बात कहीं कहि कहि देतै तब हम कथी करबै, ओहि लागी नहि जाइ छी। नहि नहि भौजी, नहि कोनो बात नहि। भौजी नीक करै छी कि अहाँ एकरा घर दिस नहि जाइ छी, मेहनत करके खाइ छी, ओ सबसे बड़का काम है, बुझलियै? हम तऽ ओकरा दूरा पर कहियो जेबो नहि करबै बौआ। हमरा जिंदगीके साथ एते बड़का घटना घटि गेलै आ पोठिया गेलै मदद मांगेके लागी तऽ पोठियाके अपना नौकरीमे राखि लेलकै, तऽ इंसानके दुआरि पर हम कहियो जेबै? ओ हमरा मन दिलसँ उतरि गेलै, हम कहियो नहि जायवला छी। एगो बात कहू भौजी, जते जे पाप करने है बम बम भैया ने, सबटा इएह ओकरा इएह जिंदगीमे चुकाबऽ पड़तै, बुझलियै? एगो बात मालूम हबऽ, आइ कहाँ ने जते धन सम्पत्ति खेत पथार हबऽ ने, अपना फ्रूटी घरवाली के नाम पर कऽ के एलै रजिस्ट्री पास कऽ। नहि बौआ, हमरा नहि मालूम यऽ, अहाँके के कहलक ई बात से? भौजी हमरा के कहतै, जाइ छलकै ने मालपोतमे तऽ हमरा भेटल छल गऽ, आ कहली गऽ ओ सब जे एना करै है तऽ अहाँ कुछो नहि करबै, छोड़ि देबै ओकरा सबके ओहने? ये बौआ, ओकर खेत पथार है, ओकर धन सम्पत्ति है, ओकरा जे मन हेतै से करऽ दियौ। हम कथी लए जेबै ओकरा रोकै लए कहै लए? हम के छियै ओकरा, ओ के छियै हमर? कोइ नहि रहि गेलै आब हमरा। भौजी केहनो छलै तऽ अहाँके घरमे अभी हक हबऽ, अहाँके ओ घरवला हबऽ, ओकरासँ हिस्सा लऽ सकै छी, बुझलियै? हमरा विचारसँ भौजी अहाँ ओकरा पर मुद्दा दू अभी तो। नहि बौआ, ओहि पुलिस प्रशासन वाला लफड़ामे हम नहि पड़ऽ चाहै छियै। आ हमरा केहनतो काम धंधा सब कऽ कऽ आ ओकर कर्जा सधाबैके, ओहि सबके लफड़ामे नहि पड़ब हम। अच्छा लू भौजी, नहि कोनो बात, जे हम बुझली से अहाँके कहि देलियै, ताहि दुआरे ओहने होतै बौआ, जाउ। होतै ल। हम काम करू, जल्दी लू करू। काम कऽ कऽ अबै छी सबटा। मालिक, मालिक। बाहर आउ ना। चल ले। हाँ। एगो बात कहता हमरा। कहू ना। अरे साला, तू हमर कर्जा खैले छै कि हम तोहर कर्जा खैले छी? जे नचबी छै ना हमरा। मालिक अहाँ एना केला बोलै छियै? हम अहाँके कर्जा खैने छी की? एना नहि बोलू। नहीं नहीं, तोहर बाप के जन है सब दिन जतो बोलबे ला त ये भी अंगना घर पड़ल है, बर्तन है कल पर, के मरते? तोहर बाप मरल हवा के रे? साला बेसी तेज बनिया, हमरे कर्जा हवा खैले आ हमरे कहियो बोलहु के ना, तोरा बेसी बुद्धि बढ़ गेलो रे। यौ मालिक एना नहीं बोलू ना, हम चलि एली ने सब काम धंधा कऽ देब आब। एगो बात कहता हमरा, तोरा हम कला छुरा कि दुगो काम आसान हो, तू साला 10 गो काम और बढ़ा दी छे। कहता तोरा रहित में प्याज अपने कटी छे, भनसा करी छे, बर्तन मजी छे, लेकिन तू कहाँ रह छे काज? मालिक देख, काम में सकी छे तो ठीक आ न सकी छे तो चुपचाप हमर ढौआ रिटर्न कर, बुझले? पैसा फुर्सत हेतै तब न औतै काम करै ले। हे, मलकाइन ओना नहीं बोलू। फिर तू बोलते छे? बोलनी कहाँ छी? खाली ओना नहीं बाजू त तू बचबही। सबसे पहले तू हमरा ई बात कह, तू हमरा से बेगर पूछल कहाँ गेल रहले? देखियो बम बम, अहाँ तो सब कुछ बुझते छियै कि बिजली के दिन पर दिन ओकर हालत खराब भेल जाइ छलै की, तो ओकरे लऽ के रांची गेल छलियै। रे कहू के लऽ के रांची जो चाहे फांची जो कतौ जो, हमरा नहीं है मतलब, दोसर के काम डिस्टर्ब कऽ के तू जेबही। आइ के बाद जे कहै छौ तोहर मलकिनी से करबे तऽ घर में रही होतौ, न तऽ सार ब्याज जोड़ के हमर ढौआ ला। मालिक अहाँ तो बुझते छियै कि अभी हमर हालत खराब है, तो हम अहाँके पैसा कतऽ से देब से कहू तऽ? आँय हमर पैसा तो तोहर बाप देतौ, साला जब ये 4 डंटा पड़तू पुलिस के ढौआ अपने देबी तू, बुझली? एहिमे पुलिस के कोन बात है से कहू तो हम तोरा जेल में ढोकबाबू, हम ढौआ न देबे तो। जेल में कैला धोकेबे? हम तो काम करे लागी तैयार छी ने, अही सब कहै छी नहीं करे लागी। नहीं करला त ई टाइम टेबुल तोहर, एको गो टाइम टेबुल हौ? कभी अबै छै कभी जाइ छै, न भेंट घाट न कथू, अपने मन से बगल नहीं आ खदिया खन लगबै दिना घर में से ओहने हब अभी तक। ओने का हम मुइन दे रेडी है ना, ओने लेकिन का मुँह लागल रहिए बोली कहै छियै। ए मुँह लागल बजिए नहीं त लू बांस आ दियो दुए बांस मगज पर मोरे जतै। ए मालिक अहाँ सब ओते नहीं बाजू, बुझलिए? मेहनत करके ने हम पूरे पाई अहाँ सबके चुका देब, बुझलिए? अरे बाप रे बा, गाल कते फूटे है ओकरा, जो कल पर बर्तन राखल है मत कर। होते जाइ छी। चल हम देखा दै छियौ, चल देखा दै छियौ। आ कतै नि ससुर जाइ छै, चलू खाना लगाओ घर में। देखा दै छियै एकरा। नहीं देखबा पर त खाइ ला। ई त आरो हमरा फंसा के रखले हब। खाइ ला देते के दोसर कोई। वाह वाह कते भारी है, असगर उठो। हाँ यो दोस्त, हमरा भेजू ने विदेश से, अहाँके दऽ देबै ने। हे भगवान, अहाँके पैसा हम नहीं राखब ने। राखू तऽ दोस्त। आँय के एना खसल है? जा के है? जा भौजी, बिजली भौजी, ए भौजी, ए बिजली भौजी, ए सुनू ना, सुनू ना भौजी, सुनू ना, सुनू ना, कथी भेल गे? केला खसि पड़लियै? भौजी हम छी नरजीत, आँखि खोलू ना। हमरा केन तऽ बाबा हमर घरे दऽ। भौजी एना एहन अवस्थामे हम केना के घरे दऽ आयब? चलू ने हमरा घरे। उठू तऽ, उठू तऽ पहिने। हमरा हमरा अपना घरे दऽ। हे भगवान, जब अहाँके एहन ताकत नहीं बुझै छल शरीरमे तऽ काम छोड़ि देती ने, बैस रहऽ चाही कि नहि? आँय कोन जरूरी छलै काम करऽके? उठू तऽ, हमरा अपना घरे दऽ। उठू ने, उठू ने, दऽ अबै छी। चलू तऽ, चलू। हे भगवान, अहूँ कि नहि भौजी, की से की भऽ जाइत रहै तुरन्ते मे थाहि नहि पबै छी। केना बुझाइ हबऽ? हवा हवा। मालिक, मालिक यो हाँ बाहर आउ ना, आउ ना यो। की बात भेलो काम? कहलियै हाँ काम तऽ भऽ गेलै, लेकिन मलकाइन कहाँ बा? मलकान से तोरा कोन मतलब रे साला, उल्टा सीधा रहे बात करे। मालिक गलत नहीं सोचू, हम एहि दुआरे खोजै छी मलकाइन के कि सब काम धंधा कऽ देलियै, आरो कोनो काम धंधा है तऽ कहो। अच्छा वो मालजाल के पानी पियले कि ना? यौ मालिक पानी पिया देलियै गाय के, कहलियै कुट्टियो लगा देने छी, सब कुछ लगा के फिनिश कऽ देलियै की। अच्छा सब काम खत्म हो गेल ना? हाँ मालिक। इले हाथ में धर, अइले के कौआ हर कहिए, बुझले? दूरा पर जो बैठ। यो मालिक कौआ कैला हर के भी कहू तऽ आँय, हमरा आरो काम धंधा है, घरे जाय दू ना हमरा। कौआ अइ लेल हर कभी कि ओइ माल जाल के नोचित रहै छै कौआ तैला। नहि नोचित रहे सब को तऽ देखी जा फेर उल्टे बजत रहे साला रे। मालिक हम छी कि तू? यो मालिक एगो बात कहू तऽ, अहाँ मालिक छी तऽ कथी, कभी गूँ उठबऽ लागी तऽ हम गूँ उठेबै आइ। हाँ तोरा जे कहबू से करे पड़तौ, तोरा कहबू ब्रश लेके टॉयलेट साफ कर, तोरा करे पड़तौ, ढौआ देले छी ने तोरा। यो मालिक अहाँ कैला हमरा एते हैरान करै छी से कहू तऽ। यो हम टॉयलेट साफ कऽ देने छी बुझलियै, अहाँके कहऽ नहि पड़त। ए कऽ देले छी? हाँ ठीक है जो दोसर काम कर, अभी छुट्टी न जाले बेर न डूमतू ताले छुट्टी न हो बुझले। मालिक जाय दू न घरे काम है के। ए बोले फिर जे कहै से कर न, जो काम कर। हे मालिक हम हाथ के हाथ जोड़ के कहै छियै ई कोनो काम नहीं, सब काम भऽ गेल, हमरा घरे जाय दू न आब। अच्छा नहीं कोनो बात, ठीक है जो मरद छै ना मरद के दुख हम बुझी छी, हमरो पर अभी कुछ बीत रहा है, ठीक है जो कप धऽ दे, जो घरे जो। होते लू मालिक लू। धऽ दे ने वही फिर हाथ में देते रहिए खाली कप। होते तो लू जाय छी। चल अभी छी हम घूम फिर के कनी। ये बौआ। हाँ भौजी। नहीं एलिए घरे। चलू न कनिकी दूर बाकी चलि एलियै, अहाँ तऽ चलबे करै छी रसे रसे, तऽ की करू हम, कि डॉक्टर लग लऽ चलू? ना हमरा घरे पहुँचा दो ना। घरे केना ठीक होत जेबै तऽ अहाँके देखै छी बाजू नहि होइए नीक से। सार ई दुनू घरवाला घरवाली कते हरामी है आइ। बम बम तऽ कनी बात बुझ जाए, लेकिन एकर बहू है नहीं एक नंबर के दाइन है। हमरा बुझाय है अगिला जलम में नहीं उ सुगनेखा रहे, सुगनेखा जेनाहिते ओकरा बुझाय है। सार ओहन घरवाली जे हमरा मिलते ने तब ओकरा देखैती। सार ये हम घर पर लिखल हम आ एनर्जी दोस यो कथी भेलै बिजली के? केना कही बात हम दोस्त के, हम भाभी तऽ कहने है कोनो बात नहीं बताबऽ लागी, कोनो न कोनो बहाना लगाबऽ पड़तै। दोस्त कथी सोचऽ लगली यो कहू ना कथी भेलै एकरा? यौ दोस्त हाँ। अबै नहि छलै तऽ एगो कुत्ता खेहा रहलकै ग, से खसि पड़लै से भाभी बेहोश भऽ गेलै की। आयो दोस्त कुत्ता जे खियारी छलै तऽ गिर पड़लै, एकरा बेसी चोट लागि गेलै की? हाँ यौ बहुते लागि गेलै चोट, इएह कहली लऽ चलै छी हॉस्पिटल तऽ कहै नहि हमरा घरे दऽ आबू, इएह अहाँके घरे लऽ कऽ जाइ छलियै। आयो दोस्त अहाँ एनी एकरा कतऽ लऽ जाइ छियै? ये ओहि गली दने फँसि जाइ छी, एहि दने चलू ने शॉर्टकट जने। अच्छा ठीक है दोस्त जे दऽ चलू, लेकिन जल्दी चलू। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।